प्रणाम सब गोटे के, हम मंजू मिश्रा आइ अहाँ सबके बीच मधुश्रावणी पाबनि के तेसर दिन के कथा लऽ कऽ एलहुँ हँ। तेसर दिन के कथा दू भाग में बाँटल अछि। पहिल भाग अछि पृथ्वी के जन्म और दोसर भाग अछि समुद्र मंथन। तऽ पहिने पृथ्वी के जन्म सुनै जाय जाउ। ब्रह्मा, विष्णु आर आन देवता सब एक दिन सभा कऽ कऽ विचार केलनि जे संसार मे ततेक पाप पसरि गेल अछि जे पृथ्वी भागि कऽ पताल चलि गेल छथि। हुनका कोन तरहे ऊपर आनल जाय से विचार करै जाइ जाउ, तखने संसार बसि सकैत अछि। सब मिलि कऽ पताल लोक गेलथि आओर पृथ्वी से ऊपर अबै के लेल प्रार्थना केलखिन। पृथ्वी कहलखिन, लोक हमरा ऊपर रहैत अछि आओर हमरे ऊपर मल-मूत्र त्याग करैत अछि। एहिसँ हमर अपमान होइत अछि जे हमरा सहल नहि जाइत अछि। देवता लोकनि कहलखिन जे एकर अहाँ चिन्ता नहि करू। जे अहाँक ऊपर मल-मूत्र त्याग करत आ ओकरा देखि लेत तकरा स्वयं ओकर पाप हेतै। जे अहाँसँ बिना क्षमा मांगने अहाँक ऊपर पैर रोपत सेहो पापक भागी हेतै। देवता लोकनि के अनुनय विनय पर जखन पृथ्वी ऊपर एलखिन तखन डगमगाइत छलखिन। तखन विष्णु भगवान काछुक रूप धारण कऽ कऽ अपना पीठ पर हुनका राखि लेलखिन। तऽ पृथ्वीक जन्म समाप्त भेल और समुद्र मंथन के कथा सुनै जाय जाउ। देवता लोकनि सुमेरु पर्वत पर समुद्र मंथन क विचार विमर्श करै के लेल सभा एकत्रित केलखिन। विष्णु भगवान के विचार भेल जे ई कार्य देवता और दानव सब मिल के करथि। हुनके विचार सँ बासुकी नाग केँ बजायल गेल। ओ मन्दराचल पर्वत पर अपन देह लटका कऽ ओकरा उखाड़ि कऽ समुद्र कात मे आनल गेल आर ओ समुद्र मंथन सँ प्राप्त हैत अमृत तय भेटबाक लोभे कष्ट सहय के लेल प्रस्तुत भेलथि। आब प्रश्न उठल जे एतेक भारी मंदार यदि समुद्र मे खसायल जायत त ओ डूबि जायत, त कोनो आधार हेबाक चाही जाहि पर राखि क मंथन हेबाक चाही। ई भार देवता और दानव के आग्रह केला पर कूर्मराज कच्छप गछि लेलखिन। मंदराचल के मथनी बनायल गेल और बासुकी नाग के रस्सी। समुद्र मंथन आरम्भ भेल। नाग के फोंफ दिशा के भाग दानव सब पकड़लथि और पूँछ दिशा के भाग देवतागण सब पकड़लखिन। समुद्र मंथन सँ जतेक जीव जन्तु सब पिसाय लागल आर मंदारक ऊपर जे गाछ सब तकर आपसी मे रगड़ि-रगड़ि के टूटि-टूटि क खसय लागल। ओहि रगड़ सँ पर्वत पर आगि लागि गेलै। ओहि परहक जड़ी-बूटी, सोना-चाँदी, मूँगा-मोती आदि सब जरि कऽ भस्म भऽ गेलै। देवगण सब के गर्मी से व्याकुल देख के इन्द्र भगवान वर्षा करऽ लगलखिन। वर्षा सँ अमृतमय सब भस्म धोखरि-धोखरि कऽ समुद्र मे खसऽ लागल। एहि सँ समुद्रक नुनगर पानि दूध बनि गेल। आओर अधिक काल तक मथलासँ घी बनि गेल। एहि प्रकारे आरो अधिक काल मथलासँ समुद्रसँ लक्ष्मी, सुरा, उच्चैश्रवा घोड़ा निकलल जे ब्रह्मा लोकनि हथिया लेलखिन। तत्पश्चात अमृत लेने धन्वन्तरी प्रगट भेलीह। तखन विष निकलल। ओकर धाहसँ देव-दानव सभ मूर्छित हुअय लागलाह। तखन हाहाकार मचि गेल। अन्तमे विष्णु भगवानकेँ नेहोरा केला पर महादेव सभटा विषकेँ घोंटि गेलाह। ओ पीबिते महादेव बेहोश भऽ गेलाह। तखन गौरीकेँ नेहोरा-मिनती केला पर विषहारा संग बहुत रास साँप, बिढ़नी, चुट्टी आदि जा कऽ महादेवकेँ शरीरसँ विष निकाललक। अन्तमे महादेवक अनुरोध पर कंठमे कनेक विष छोड़ि दैक लेल कहलखिन जाहिसँ हुनक कंठ कारी भए गेल। तहिएसँ ओ हुनकर नाम नीलकंठ पड़ि गेल। आओर नीलकंठ भगवान कहाबय लगलाह। अमृत लेल देवता आ दानव मे झगड़ा हुअय लागल। दानव सब के कहब छल जे समुद्रसँ बहरायल सब वस्तु तऽ देवता सब लैये लेलथि, लेकिन जाहि अमृत लेल सब एतेक परिश्रम केने छलहुँ ताहि लेल हुनको सबके हिस्सा भेटबाक चाही। देवता सबके ई डर छल जे बिना अमृत पीनहि दानव सब बहुत बलिष्ठ अछि आओर कतेक बेर देवता सबके परास्त कऽ कऽ स्वर्गसँ भगा देने अछि। यदि ओ सब अमृत पीबि लेत तखन ओ अमर भऽ जायत। तखन सदिखन हमरा सबके दबेने रहत। ई सोचि कऽ विष्णु भगवान मोहिनी रूप धारण कऽ दानव सबके मोहबाक लेल हुनका सबके आगू ठाढ़ भऽ गेलथि। दैत्य मोहिनी स्त्री सँ मोहित भऽ कऽ अमृत उठाय हुनके हाथ मे राखि देलखिन आओर अस्त्र-शस्त्र लऽ देवता लोकनि सबसँ युद्ध करैक लेल दौड़लखिन। तावत भगवान नारायण देवता सबके अमृत पियाय देलखिन। देवता लोकनि के रूप धय राहु नामक दैत्य सेहो अमृत पीबय लागल। किन्तु सूर्य आओर चन्द्रमा ओकरा चिन्ह गेलखिन आओर विष्णु भगवान के कहि देलखिन। यावत ओकरा कंठ मे अमृत जइतै तावत विष्णु भगवान अपन चक्र सँ ओकरा गर्दनि के काटि देलखिन। अमृतक स्पर्श भेला के कारण ओ मरि नहि सकल, किन्तु दुइ भाग मे विभक्त भऽ गेल। मूड़ी राहु आओर धड़ केतु कहाबय लागल। तहिये सँ सूर्य आओर चन्द्रमा क शत्रु भऽ गेल। तेँ एखनहुँ तक कहियो-कहियो अमावस्या मे सूर्य के आ पूर्णिमा मे चन्द्रमा के ग्रहण लागि जाइत अछि। जेँ ओकर धड़ काटल छैक तेँ सूर्य-चन्द्रमा फेर बाहर भऽ जाइत छथि। देवगण के अमृत पीला के पश्चात भगवान विष्णु अस्त्र-शस्त्र लय दानव सब सँ घमासान युद्ध कऽ ओकरा सब के मारि-काटि कऽ पाताल भगा देलखिन। बचल अमृत सूर्य के सौंप देलखिन आर विश्वकर्मा के ओकर रखवारी करय के लेल भार दऽ देलखिन। समुद्र मंथन मे बासुकी नाग रस्सी के कार्य केने छलथि। हुनका देवता लोकनि सँ ई वरदान भेटल जे हुनका माइक श्राप नहि लगतनि आ ओ परिवार जनमेजय महाराजक यज्ञ मे नहि जयताह। हुनकर भागिन आस्तिक मुनि हुनके रक्षा करथिन। तऽ चलू समुद्र मंथन कथा समाप्त भेल। फेर मिलै छी अगिला चारिम दिनका कथा मे। ताबत तक जय मिथिला जय मैथिली।